तऽ चलू अहाँ सबके देखाबै छी फाइनली टी शर्ट फाइनल भऽ चुकलै, प्रिंट भऽ चुकलै। तऽ अहाँ सबके देखाबऽके लेल ई ब्लॉग बना रहल छी। ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार दियौ। मशीन इंडिकेट कऽ देलकै यए अहाँ सबके देखाबऽके लेल जेकि ओ टी शर्ट फाइनली प्रिंट भऽ चुकल छै। तऽ चलू अहाँ सबके देखाबै छी उठा कऽ जे टी शर्ट केना प्रिंट भऽ रहल छै, कते सुन्दर लागि रहल छै। जो अहाँ सबके नीक लागैत तऽ मिश्राजी मिथिला ब्लॉग पेजके फॉलो कऽ दियौ एक बेर, यूट्यूब पर मिथिला कॉमेडी मिश्राजी मिश्रा भाई 121। तऽ चलू मशीन गेट दऽ रहल छै, तऽ अहाँ सबके भागब नहि कतौ। ई छोटका ब्लॉग छै, ई अहाँ सब लए छै, मात्र 2 मिनट से 2.5 मिनट की ब्लॉग छै। तऽ एहि ब्लॉगसँ दूर नहि जाउ। तऽ बस अहाँ सब देखियौ मिनटमे केना टी शर्ट प्रिंट भऽ रहल छै। तऽ चलू मशीनके हम उठाबै छी, मशीनके खोलि रहल छी आओर एहिपर टी शर्ट फाइनली प्रिंट भऽ चुकल छै। तऽ कतौ जाउ नहि, एहि ब्लॉगमे लास्ट तक बनल रही आ देखियौ अहाँ मिश्राजी मिथिला ब्लॉग पेजके। ई बस एहि दोकानके की नाम छै से अहाँ सबके मालूम हैत, दीक्षा प्रिंटिंग एंड मोबाइल कऽ के ई दोकानके नाम छै आओर ससरमा चौक पर छै। तऽ अहाँ सब जल्दीसँ जल्दी आउ, ऑर्डर दियौ आओर मौकाके फायदा उठाउ। अहाँ सबके बार बार कहि रहल छी, अहाँ सब लेकिन एहि चीज पर ध्यान नहि दऽ रहल छियै। लेकिन आइ अहाँ सबके सामने, साक्षात सामने अहाँ सबके हम टी शर्ट प्रिंट कऽ के देखाबै छी। तऽ आगाँ कतहु नहि जायब, बस एहि ब्लॉगमे बनल रहू लास्ट तक। तऽ देखू, चलू फाइनली अहाँ सबके टी शर्ट प्रिंट भऽ चुकल छै। तऽ आब अहाँ सबके देखाबऽके लेल टी शर्ट निकालि रहल छी मशीनमे सँ। मशीन उठि गेलै, बस ई कार्बन हटा देलियै, जेकि ई अहाँके दोसर कार्बन छै। जे कार्बन सोचैत हेबै जे छापऽवला, ओ छापऽवला कार्बन नहि छै, ई मशीनवला कार्बन छै, ई कपड़ा पर प्रिंट करऽवला कार्बन छै, ई गिफ्ट आइटम पर प्रिंट करऽवला कार्बन छै, ई कार्बन छै मात्र। ई मशीन बस अहाँके मिनटमे फोटोसँ लऽ कऽ नाम तक प्रिंट कऽ देतै। सिर्फ अहाँ सब मौका दियौ ने, अहाँके की लिखाबऽ, की फोटो डालऽके। मिनटमे जे देखैत हेबै टी शर्ट सब पर मार्केट सबमे जे बिकाइ छै फोटो, महेंद्र सिंह धोनीके फोटो, सहवागके फोटो, युवराजके फोटो, मतलब हर हीरोसँ लऽ कऽ, अभिनेतासँ लऽ कऽ, एक्टरसँ लऽ कऽ, खिलाड़ीसँ लऽ कऽ राजनेता तकके फोटो टी शर्ट पर। तऽ इएह मशीन फोटो प्रिंट करै छै। तऽ अहाँ सब ब्लॉगमे बनल रहियौ आ देखियौ। देख सकै छियै अहाँ सबके फाइनली हम मशीनसँ टी शर्ट निकालि कऽ आनि देलहुँ हेँ। देख सकै छियै फाइनली टी शर्टके अहाँ सबके सामने ही प्रिंट अइ आओर सामने अहाँ सबके देखाबऽ कोशिश करै छी आओर अहाँ सबके सामने देखायब ब्लॉगमे। लेकिन अहाँ सब कतहु जायब नहि, बस एतहि बनल रहू ब्लॉगमे, एहि लास्ट तक देखैत रहियौ, पता चलत केना टी शर्ट प्रिंट होइ छै, केना कप प्रिंट होइ छै। कपो प्रिंटके देखायब, कियाकि फाइनली आब अहाँ सबके देखा रहल छी। आब देख सकै छी ई जे सादा टी शर्ट छै। अहाँ सबके यदि नहि विश्वास होइत हैत ने तऽ अहाँ सबके अखन देखाबै छी लाइव टू लाइव। अहाँ सब ब्लॉगमे खाली बनल रहियौ आ देखैत रहियौ। देख सकै छी दुनू तरफ टी शर्ट सादा छै, प्लेन छै टी शर्ट। चाहे अहाँ केहनो टी शर्ट आनि दिअ, रंगीन आनि दिअ, चाहे जेहन कलरके अहाँके टी शर्ट चाही, यदि अहाँके अपन टी शर्ट अइ तऽ आउ, अहाँके अहूँ टी शर्टमे हम प्रिंट कऽ देब। एहन जरूरी नहि छै जे अहाँके हमरेसँ लेबऽके, अहाँके पास अपनो टी शर्ट अइ तऽ मात्र 100 रुपैआमे हम अहाँके टी शर्ट, अहाँके टी शर्ट पर फोटो प्रिंट कऽ देब। यदि जँ हमर टी शर्ट लेब मात्र 250 रुपैआ, कोनो ज्यादा दाम नहि छै, भरि दिनके खर्चा हैत अहाँ सबके जे मिनटोमे उड़ा दैत हेबै। तऽ ओ नहि सोचऽके, ई चीज सोचऽके। तऽ चलू अहाँ सब ओहि ब्लॉगमे लास्ट तक बनल रहू आ देखैत रहियौ। फाइनली टी शर्ट पर धऽ देलियै और अहाँ सबके लेल बहुत सुनहरा मौका। बार बार अहाँ सबके समझा रहल छी, लेकिन अहाँ सब चीजके नहि बुझि रहल छियै। बस देखियौ, ई छै सुरेश प्लाई एंड रंग पेंट। ई टी शर्ट पर अहाँ सबके हम सामने उतारि कऽ देखा देब। देखेलहुँ हेँ ने, बस ओतबे रहियौ, ओतबे देखबै छी केना। तऽ बस हैया 1 मिनटमे टेप मारि देबै पर। बस टेप मारनाइ जरूरी छै, टेप नहि मारबै तऽ नहि हेतै प्रिंट, से मालूम है ना अहाँ सबके। बस बस वेट करू, वेट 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 कम। फाइनली आब फाइनली भऽ चुकल छै। आब अहाँ सबके मशीन ऑन कऽ के देखायब। देख सकै छी मशीन ऑन कऽ देलियै, मशीन बाजि गेल हैत, आवाज कान तक जरूर पहुँच गेल हैत। तऽ अहाँ सब कतहु भटकब नहि, बस ई धऽ देबै। ई धेलाके बाद 10 मिनटमे छपा जेतै। मशीन के नीचा गिरा देलियै, टी शर्ट के प्रिंट में घुसा देलियै। बस अहाँ सबके देखाबऽ के लेल मिनट में देखाबै छी आ देखाबै छी कि मशीन केना इंडिकेट करै छै, तऽ अहाँ सबके ओहो देखा दै छी एक मिनट में। बस एहि ब्लॉग में खाली जे मशीन जे छै टेम्परेचर भऽ रहल छै, मशीन 305 डिग्री टेम्परेचर पर अखन हीट छै। अखन 350, 350 डिग्री टेम्परेचर पर ई मशीन हीट हेतै। ओहिके बाद ई मिनट में, सेकेंड में सेट हेतै। ओहिके बाद ई टाइम सेट हेतै। ई टाइम सेट केलाके बाद ओहिके बाद ई टी शर्ट प्रिंट हेतै। तऽ अहाँ सब ब्लॉग में पूरा लास्ट तक बनल रहू, तऽ अहाँ सबके पूरा ब्लॉग देखाबै छी। आओर एहि पूरा में अहाँ सब खाली बन कतहु भागब नहि, एहि जगहपर रुकल रहब, किएकि अहाँके हम अलग किछु देखाबऽके लेल रहै छी आ देखा रहल छी, किएकि अहाँ सब कतहु भटकि नहि सकै छी, किएकि अहीं सबके लेल ई प्यार आओर आशीर्वाद जे मिलै छै तऽ हमरा तऽ इएह देखाबऽके लेल अहाँ सबके हम देखाबऽके कोशिश करै छी। तऽ एहिसँ आगाँ कतहु नहि भटकब। हमर दोकान सफरमा चौक दीक्षा प्रिंटिंग एंड मोबाइल छै आ तुरन्त आउ आ तुरन्त टेम्पू स्टैंड सफरमा चौकपर छै, ओतऽ आबिकऽ हमरासँ ककरोसँ पूछि लेबै जे अंकित मिश्राके दोकान कहाँ अछि, दीक्षा प्रिंटिंगके दोकान कतऽ, अहाँके सम्पर्क करायब। बस एकर अखन हम टाइम सेट कऽ देलियै। बस ई 1 से 1.5 मिनटमे ई टी शर्ट प्रिंट भऽ जेतै। अहाँ सबके कतहु नहि जायके यऽ, बस 5 मिनटके खेला छै। अहाँ सब खाली ऑर्डर दियौ, अहाँके देखियौ 5 मिनटमे अहाँके हाथो हाथ हम टी शर्ट प्रिंट कऽ कऽ नहि दऽ देलहुँ तऽ फेर हमरा अहाँ कहब किया? कियाकि हमरा पास तऽ एहन चीजके सुविधा छै, कतहु नहि मिलत, बहुत दूर जाय पड़त, दरभंगा मधुबनी जाय पड़त। अहाँके नजदीकमे सफरमा चौक पर। किया अहाँ सब कतहु दूर जायब? एतहि आउ। भागू नहि, भागू नहि। भागब तऽ फेर अहाँ कहाँ देख सकै छियै? कहाँ? कतहु नहि देख सकै छियै। सिर्फ एतहि अहाँ रुकल रहू, एहि ब्लॉगके लास्ट तक देखू। छोट ब्लॉग छै, कोनो ज्यादा लम्बा नहि छै, तऽ 2.5 से 3 मिनटके ब्लॉग छै। एहि ब्लॉगमे पूरा एंड छै। 2, 1, मशीन इंडिकेट दऽ देलकै ने। बस कहने छलहुँ ने 1 से 1.5 मिनट रुकऽके लेल। बस आब अहाँ देखियौ, बस मशीनके हम बंद करै छी। मशीन भऽ गेलै ऑफ। आब बस ई मशीनके की करऽके छै? एक बेर उठाबऽके छै आ फिर आब उठा देलियै, एकरा घुमा देलियै। फेर अहाँ सबके वएह चीज देखायब जे अखन अहाँ सब किछु मिनट पहिले देखने हेबै। इएह देखाके लेल अहाँ सबके देखू कहने छी, रुकल रहब, भागब नहि। भागब तऽ अहाँ पछतायब, हम नहि पछतायब, किएकि हमरा पास तऽ मशीन अइ। हम तऽ ऑटोमेटिक देखै छियै, हमरा तऽ ऑटोमेटिक हमरा मालूम अइ की करऽके छै, नहि करऽके छै। बस अहाँके लेल, अहाँ कतहु खाली दूर नहि जाउ, एहिमे देखैत रहियौ। जादू का खेला खेला हो गेलै खेला। ई छै जादूके खेला। अहूँके पहिले देखेने छलहुँ जे टी शर्ट सादा छलैए, एहिपर किछु नहि लिखल छलैए। ई मशीन लिख कऽ देलकै, मशीन प्रिंट कऽ कऽ देलकै। एहिपर अहाँ फोटो भी प्रिंट कऽ सकै छी आओर कथी कऽ सकै छी? नाम सेहो प्रिंट कऽ सकै छी। अहाँके जे प्रिंट करऽके हुए ओ सब प्रिंट कऽ सकै छी। एहिपर जते आइटम छै, गिफ्ट आइटम छै, ई पूरा पर फोटो प्रिंट भऽ सकै छै। अहाँ खाली ऑर्डर दियौ, पूरा सामान अहाँके हम एक नम्बर हर जगहसँ 10 रुपैआ सस्ता देब। एहिपर जते भी छै गिफ्ट आइटम छै, गिफ्ट आइटम पर फोटो प्रिंट, नाम प्रिंट होइ छै। बर्थडे, शादी, हर विवाह, हर शुभ अवसर पर, त्यौहारमे गिफ्ट कयल जाइ छै फ्रेंडके, वएह चीज छै।